बम फूटे, बम फूटे। यानी कि सब पागल है आप? सब पागल। सब पागल। सब पागल। और आप सही है। ए तोरी के खेतो पागल। ए, आराम से रहिए, आराम से। क्या आप पहचान नहीं सकती हो भाभी जी? तराम की कहता है? भाई साहब सचमुच पागल हो गए है। ठीक, आराम से रहिए। रानी बोलिए। भाभी जी सचमुच पागल पागल हो गई है। बेटा से बोल करके इसका पागलपन पहले दूर कर, उसके बाद मैं इससे सारा हाल पूछ करके यहाँ से जाऊंगा। बिल्कुल सही बात है, जो जैसा कर्म करेगा वैसा ही फल मिलेगा इनको। ये कर्मों का फल है, भगवान देख रहे हैं सबको, ऐसी बात नहीं है। जब आप कह रहे हैं तो मैं इसे ठीक करवा देती हूँ। ठीक है, बेटा से बोल कि इसके माथे पर हाथ रखे। अरे चल जो रे, चल जो बेटा का सैया मैयो लग जा, ठीक रे करिए कही रे यो का सैया के। देख रे हो लता बेटा माता जी के जय, देख रे हो लता रे बेटा बड़ी माता जी के। मैया गे सुनाल असबूजा वाली मो, ओ जैसा आई मैया हई गे हमारो पान। भूत लागले दांती छोड़ा दे। भाभी जी अब बताइए कि क्या हाल है? आएगा मैं देवर ये। हाँ। ये कतर है ये बच्चा खसा कतर है ये कतर है ये माछवारा गलियर ये बच्चा खसा भर के हमरा दियर कमाई। एकरा की भेलै? आ की भेल? ई किया मारे छै हमरा? अच्छा कुछ नहीं भाभी जी, आ? आप लगते हैं सचमुच सही हो गई है। हमे सही छियै, सही के खैलिए रहे मैयो बुझली आ सुति रहलियै। क्या आप पागल नहीं बने हैं? आ? अब तो कुछ देर पहले पगली बन करके बैठी थी, के? अभी आप सही हो गए हैं। ए हमे कह हम सुतल रहियै खा के। क्या सो गई थी? साँझ दए के लेल सरस्वती माय के। हाँ हमे पारण करने रहियै ने, साँझ दरियै। हाँ, हाँ। अरबा अरबा खेलियै सुति रहलियै। अच्छा ये बात है, तब बड़ जोर के नींद रहे। इसलिए हमको देख करके आपको आश्चर्य लगा। तब कोई मैं भर के हमरा दियर के माटि लागि की। इधर हमको मत देखिए, पहले उधर देखो तो कौन है। केने? उधर लाइट जलै छै। दादी उधर देखो न पीछे। ई तिरपाल छियै ई। महकै छै कोन छियै? आब की हमे करबै गे बाय? ए गे, ए गे, एकर दिमाग यार खराब तोर भए गेलौ गे। आ एकरा ई कोन फुट्टा आ, ए ये ओकरा की भेलै ये? आ, अच्छा, ए गे, देखियौ रानी ने। महारानी के साड़ी के पीठ खोलि लेली, ए कते से चमैनिया के साड़ी पीन लेली गे। आगे आइ काल्हि कोन बैठ खौकी नंग बैठे लागलै, कोन साई खौकी नंग बैठे लागलै, सबके बुद्धि सीख के बाबू हे देखो घर के बर्बाद कर। पुत्रा ए भाई खाओ के हंसै करे से मार खिबै छै। एगो बुढ़िया घर में आग लगा देलकै, अपना पोती से कहै छथिन के ननू गेदा देखी तऽ कने आगि महकै छै। हे बा सुनियो, सएह छी। हमे आगि लगेलियै, हमे आगि लगेलियै कि हमे कुछ कहलियै है ना। सुनी की कहै छै, आगि लगा देलकै, कहै छै कि हम आगि लगेलियै। आ आगे कहै छै, हे कहै छै हो दिनकर बाबा, हो उगला, हो लमका बाबा, गोलका बाबा, तोरे कहै छिया हमे जे कुछ करना हेबै ओकर ससुर। वएह छियै हेलो। भगवान। हमे तऽ कहलियै हो दिनकर बाबा, हे बा छै सामने सामने। हाँ वएह छियै। हाँ हेलो हेलो छे बंदी जाओ। आँय? हमे कुछ न कलिए आ ई झूठो से हमरा मारै छियै, अहाँ नहि मारी। आँय? करि के एना सुनू तऽ दोसर के बात, दोसर के बात में किया अहाँ लागै छियै? करि के हम ही ने देब खाय लए। हाँ, तब। हमरे ने आसरा अहाँके है। अरे वाह, तुम करके देगी, तुम तो पूरे महबा को बर्बाद करके छोड़ दिए तुम। हमे गेलियै बाबू संग देलक, हमे गेलियै बर्बाद करै लए। सुनी तऽ ई केहन बात ई मुनसा बोलै छै। अरे ई गई में आ गई में। दिया में हेलो छे। पलाटी दै छै। हाँ, ये रे, कोई फुट्टा दिया जलबै ने तऽ परक्का फोड़ल जाइ छै। अच्छा अच्छा भाभी जी, भाभी जी। हाँ देवर जी। उधर देखियो तो कौन है? ए गे बाबू रे, ए नुनू रे, आब आब बेटा, आब त, आब त, आब। देखै छियै, देखै छियै ने, एक रति छौड़ा के नहि आबे दै छै। अच्छा। आबे दै छै ई मूर्ति। आ अच्छा अच्छा भाभी जी। ए कुले खानदान के मिर्गी लीलवा के टूटलै। तोड़ि देलकै। एक कोर फुट्टा आर मारि खिबै छै, एक कोर फुट्टा। हम छुआइए देलियै। आइ या कोइ खाय लए नहि नहि छुआ देता। नहि छुआ देलियै तऽ आबू यहीं छुआ देलियै। आइ खाय लए नहि दियौ। हाँ, आ आइ से खरे खटिया बिस्तर अलग, आइ से खाना नहीं दे। अच्छा अच्छा भाभी जी, सबसे पहले आप ये बताइए, मैं जो कुछ भी आपसे पूछ रहा हूँ सीधा सीधा जवाब देना। हाँ बोलू ने, हमें सब चीज सीधे सीधे कहो। अगर उल्टा पुल्टा बोल गया तो इसी दरबार में तुम्हारा फांसी खींच करके रखवा देंगे। एक बार तो खींचलका भै। अच्छा आराम से बताइए, सबसे पहले आप यह बताइए, ऐसा रानी आपका क्या बिगाड़ दिए थे जो रानी की बदन से चीर खींच करके उसे जंगल की तरफ रवाना कर दिए थे? नहीं नहीं बाबू, ई बात झूठ है, हमें कुछ न कलिए। कुछ नहीं कुछ किया। नहीं। चुप! कुछ नहीं किया है। और हमारा बेटा जो 5 बरस का बच्चा है वह आपका क्या बिगाड़ दिए थे जो आपने बच्चा की भोजन में विष मिला करके उसे खिला दिए थे? ए की अहाँ के जी में कांट नहीं करैया, हमें कुछ न कलिए, उतना टा के बच्चा के हमें जहर खिलेबै। सही सही बताइए, छोड़ दीजिए, बता रहे हैं। ए 2 बेर मार खिला दलिए, कहै छै तीसरा बेर की छोड़ दो छोड़ दो। अरे कोई फुट्टा यार हमरे आसरा है तो तै दिन से अलियै बाबू, तै दिन से करैत करैत खटरी बनि गेलियै आ सबटा मोटा के भैंस पार आबे गेल। हमरा आगरी मार की बेटी कोन कोन फुट्टा के फेर में पड़ि गेल। आप लोग बताइएगा, ये हरामजादी से ज्यादा मोटा हम लोग कोई है? कोई ना, कोई ना। खाली दूध का छाली उतार उतार के। ना कोई ना, कोई ना बतबी। अब हम नहीं बचबै, कानो में नहीं पीने देतै। अच्छा ठीक है भाभी जी, बोलो ना। हाँ। बताइए केनो त हमर दियर है ना। किस कारण आपने ऐसे किए थे? हाँ? ए दियर। हाँ। जब अहाँ पूछे छियै ने त हमें बतबै छी। ठीक है बताइए। हमें कुछ न कलिए, बुझलियै? कौन किया है? अहाँ के मामू ना या उड़ियल घर वाला, वह बुढ़वा सब आगि लगे केलका बाबू, हम कुछ न केलिया। ए सुनो। अच्छा, तभी तो मैं सोच रहा था कि भाभी जी तो ऐसा गलती कभी नहीं कर ए सकती। मैं जी ए हो। बाबू अच्छा, हमरो भाभी जी ए ने सुनो, एकरा पूछो अगर उड़ियल वाला माम ओकरा कते चला हमरा साथ कोर्ट मैरिज करा ले त का लेती है। खपुरिया से मारते कोर फूटे पुरवा के। हाँ, हमरा को कोर्ट मैरिज कर। अच्छा, इसका मतलब भाभी जी आपका गलती नहीं ना है। गए में हमर दियारे नहीं कहना के बुझै छै तब। हाँ इसका गलती नहीं, इधर आओ। कम ना यहीं इसका गलती नहीं है, गलती हम लोग का है। एने रह दिया ना हमरा। इधर रहो तुम, कम ना तुम्हारा गलती नहीं ना है। एने ई भेल। ए, बकर बकर मुंह बंद कर। दांत किच्चा वाला बीमारी। जब तुम लोग कहते हो कि इसमें मेरा गलती नहीं है तो हम लोग का गलती है ना रे। ओने हमरा खड़ा रहे। साइलेंट खड़ा रहो यहाँ। जब तुम बुढ़वा के कहने पर पूरे मोहब्बा को बर्बाद करके छोड़ दिया तो मैं तो तुम्हारा पति हूं ना। हाँ, मैं जो कहूंगा वो करेगी। एकरे नाम के ना बाबू हमें सिनूर लगे। हाँ हाँ बिल्कुल। अरे तो मैं जो कहता हूँ वो अभी तुरंत करो। क्या नाम करेगी ना? की करबै? मैं जो भी कहूंगा करेगी या नहीं? करबै ने तो दाल भात तरकारी तुरंत बना देबै अखनी। बिल्कुल। अभी तुम जाकर के पाछे में नदी है, हाँ, इसमें जाके तुमको डूब के मर जाना है। क्या करा हमरा? तुमको ए, बज्जर खसा एकरा की भेलै? हम मरबै ये। क्यों? हमे तऽ कहली बाबू कहै छै नदी में कपड़ा धो। जब तुम दूसरे के बाद से घर को बर्बाद कर सकती है, किसी को जहर खिला सकती है, किसी को वस्त्र छीन कर बाहर निकाल सकती है, तो मेरे कहने पे डूब नहीं सकती है। किया ना बोलै छियै? ये हरामजादी, इसका काम इतना खतरनाक, इतना दिन से मुझे समझ नहीं आ रहा था। पैसा ला करके देते थे, ये क्या करती थी समझ नहीं आ रहा था। इसका तो काम था कि 1 किलो दूध अलग रखना, सेब उसमें दूध में छुहारा, अब मिला मिला करके जो खाती तो खाती है, और जो बचा वो सब पैसा ट्रांसफर नहीं है। लगता था कि इसका बाप कमा करके रख। तोरे घर जकाँ छै भीख मांगा। अच्छा। धन हमरा से बाबू बियाह केलकै। हाँ। जे दिल दिमाग एकर तैर गेलै, एकर खानदान तैर गेलै। अखनी तक हमर बाप मोटरी बनि के तऽ छै तऽ घर चल कहलकै घर में न खर्चा दिया में न तेल। अच्छा। आ पदुआ के पता दिल्ली किया गेल। अच्छा, तुम्हारा बाप दे रहा मोटरी बांध के तब मेरा घर चल रहा है। तब की शर्म होना चाहिए ए, तुमको। तोरे न शरम। अगर इस घर में तुम्हारा शादी नहीं हुआ होती ना, एको रत्ती ने जी में काट करे छै। हमरे बाप जे मैया 2 गो लोन ओतऽ से उठा के 2 गो लोन एतऽ। आइ काल्हि में जे बाप उधर को मोदी सरकार 10-10 हजार टका धाय सनी एलियो लए के कहलिए कि पायल बनाब, गोर उदासी अइयो बुझली मैयो से धाय सनी कहलकै रानी देखियौ तऽ गिनबो धाय सनी पॉकेट में जाल एहन छै। अच्छा, वो जो 10,000 रुपया भैया इसको मिला है मोदी सरकार वाला, देखने के लिए भी नहीं दिया। आ तब मैयो आशीर्वाद में लोन उठेलियो, LNT में लोन उठेलियो, टाटा ग्रुप में लोन उठेलियो। हाँ आ से ई एकरा निर्लजा के लात छै। बाप दादा को खिलाती है यहाँ से चोरा चोरा करके भेज के। अच्छा छोड़ दीजिए भाभी जी, लाज नहीं छै ओकरा। अच्छा छोड़ दीजिए, छोड़ दीजिए भाभी जी। आँय? अब तो हम लोग राजमहुआ को छोड़कर जा रहे हैं, आप लोग आराम से राजमहुआ में रहिए। ए कतऽ जेबै ए दी अरे। अच्छा जे भेलै से भए गेलै, ठीक ने? आ हमरा से गलती बड़का गलती भए गेलै, चलू हमरे से गलती भेलै। भाभी जी। हाँ? अगर हम लोग को राजमहुआ में रखना है तो सबसे पहले रानी से कहना होगा और उससे मनाना होगा, तब तो हम लोग रहेंगे, नहीं तो यहाँ से चले जाएंगे। अच्छा आप जाने के लिए रेडी है? मेरी छोटी गोत्री नहीं जाती है, ठीक है? यदि नहीं जाती है, मैं बड़ी गोत्री हूँ उसकी, मैं जा करके उसके पाँव पे गिर जाऊंगी तब तो जाएगी ना। मैं तुम्हारा जो भी मर्जी। गलती है सब क्षमा करवा लूंगी, फिर अपनी गोत्री को रानी बना के बेटी बना के रखूंगी। जा रही हूँ। ठीक है। हे गई भेलौगे सबटा गे गलतिया सहोदरी गे माफा गे हे चुकाबी। बाहुता का जनम करही गे बहिना गे हम बारह बारह का जनम गे बहिना है गे हमारो के। आबने गलतिया करबौ सहोदरी बहिना गे मोर हिली मिली रहबै बहिनिया गे मोहबी गे हे नगरिया। सबटा गलतिया गे बहिना गे माफा कलियो तोहर जान अपने गलतिया करिए गे है गे मोहबी। चलो चलो गे गोतनी गई मोर मोहबी नगरी। मिली जुली रहबै गे बहिना दुनू गे गोतनिया। हमरो गलतिया बाबू माफा करी जा है छै मिलना बाबू दुनू गोतनी के। के दुर्गा सुने कदम के बा यहाँ के बात आय हमा छोरू। मैया सुने काली माई काली है कलकत्ते वाली। बाबू जंग वाली कावा कृपा हो गई जगदम्बा की। चल चल बहिना गे के जहां चल चल बहिना गे है महलों के। चल चल बहिना के मोहबी के राज चल चल बहिना के अब मोहबी के। तमाम माताएं बहनें नौजवान साथी बूढ़े बुजुर्ग से मेरा निवेदन है कि अब हम सब पूरे समस्त परिवार मिल चुके हैं नाटक के द्वारा। और दूसरी बात, आज की रात हम लोग फिर से आप लोगों की सेवा में उपस्थित रहेंगे। जो भी गलतियां आज की रात हो गई होगी आप लोग से क्षमा चाहती हूँ। और रात्रि के 9 बजे से आप लोगों की सेवा में हमारी